छै। राष्ट्रपति कलाम साहेब एकरा विषयमे बड्ड सुन्दरसँ लिखने छथिन। अहाँ हुनकर कोट एतय पढ़ि लेब जे ई फ्री रेडिकलसँ बचाबऽके लेल शरीरमे बड्ड बढ़िआँ काज करै छै। आ नेटपर मे जेबै, नोनी एंड कलाम एतबो लिखबै तऽ अहाँके पूरा हिनकर 45 मिनटके लेक्चर छनि। 2008मे हमर सबके चीफ गेस्ट छलाह, ताहिठाम ई बात केलखिन हँ। हम अपने जय मिथिला, जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी आइ उपस्थित छी मौघेट गाममे। चूँकि एहिठमा जे छै से जन्माष्टमी बहुत प्रसिद्ध रहलैए एहि गाँवमे, तऽ सभगोटे जानैत हेबै एहि गाँवके। आओर एहिठमा हम आइ उपस्थित छी आओर हमरा संग जे एखन माननीय श्री संजय जी छथि उपस्थित, पूर्व वायुसेना छलथि यऽ। तऽ हमसभ बात करब नोनी परमे, जे आखिर नोनी छै की, एहिके बारेमे की केना। ताहिसँ पहिने हम चाहब डॉक्टर साहबके किछु मानि लिअ जे छै से पिछला जीवनके बारेमे बात करैके, जे अहाँके मानि लिअ एहि चीजके बारेमे की केना अनुभव भेल। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आओर काफी दिनसँ अहाँसँ गपशप होइ छलै, आइ उपयुक्त समय भेल एकरा कहऽके लेल। नाम Sanjay Thakur, ex F O C, dietitian छी हम। आइ 15 साल पहिले हम डाइटिशियन कोर्स केलहुँ। किया केलहुँ? पिताजीके एकटा बी पी के शिकायत छलनि आ ओ छोट छिन एटिनोल टैबलेट खाइ छलाह। किछु दिन छुटि गेलनि आ डॉक्टर हुनका कहने रहनि जे अहाँ से बेसी हरारतवला काज नहि करबै, गाड़ी नहि चलेबै, टेंशन नहि लेबै। संजोगसँ वएह सब भेलै, गाड़ी चलबैत रहलखिन आ हिनकर ब्रेन हेमरेज भऽ गेल, राइट साइड पैरालाइज भऽ गेलनि आ आवाज चलि गेलनि। तऽ हमरा भेल जे एतेक छोट छिन बीमारी जे 2 टकाके दवाइसँ चलै छलैए, एतेक पैघ छै, 62 दिन तक कोमामे छलाह ओ। तहन हमरा सोचऽ लागलहुँ जे आखिर ई बीमारी होइ किया छै, एकरा जड़िसँ कोना खतम कयल जाय। Prevention is better than cure पहिनेसँ बुझने छलियै, लेकिन करैत नहि रहै लोक। तऽ हेलमेटके काज एक्सीडेंटसँ पहिले होइ छै, बादमे नहि छै। तहन हम एकरा विषयमे पढ़ैत पढ़ैत तहन डाइटिशियनके कोर्स केलहुँ। आइ पिछला 15 सालसँ हम जगह जगह जाकऽ लोकके लेक्चर करै छियै, की खायब नहि खायब, केना फिट रहब, इएह हमर सब्जेक्ट अइ। तऽ जतेक कोनो स्कूल, कॉलेज, संस्था, university, bank, hotel, hospital, institute, army, navy, air force, police, कतहु नहि भेटल तऽ क्लब आ मन्दिर मस्जिदोमे जाकऽ हम लेक्चर केलहुँ हँ। अपना जीवनमे हम 15 से 20 लाख लोकसँ भेँट कऽ चुकलहुँ हँ। सिंगापुर, मलेशिया, हांगकांग सब जगह गेलहुँ, सिर्फ इएह टा सब्जेक्ट लऽ कऽ, की खाउ आ की नहि खाउ। 2टा बेटा अइ, दुनू इंटरनेशनल चैम्पियन अइ टाइकोंडोमे, एखन 32 देशमे खेलायल गोल्ड मेडल लऽ कऽ आयल। छोटका एखन एन डी ए के एग्जाम क्लियर केलक। आइ तक ऊपरवलाके दयासँ एकटा टैबलेट, एकटा इंजेक्शन नहि देल गेलै दुनू बच्चाके, जहन कि हमरा सबके मेडिकल फैसिलिटी फ्री अइ। तऽ ई चीज सब जहन बुझलहुँ, तहन हम जहन अपना घरके ठीक कऽ लेलहुँ, तहन कहलियै नहि, आब बाहरो ठीक होबाक चाही। तऽ तेँ एहिठाम हम जे आबिकऽ ठाकुर प्राकृतिक चिकित्सा केन्द्र खोलिकऽ लोकके एजुकेट करैके कोशिश करै छियै। आओर हमर जे रहल है नोनीके विषयमे चर्चा, नोनी की छियै, केना छियै, एकरा हम अगिला विषयमे गप करब। आगाँ पूछू तहन आगाँ आओर गप करब। ई हम एखन अहाँके सामनेमे देख रहल छी नोनी, ई की छै? आओर मानि लिअ एकर सबसँ पहिने फायदा जानऽ चाहब जे एकर फायदा की होइ छै। ओके, हर व्यक्ति अपना फायदेके विषयमे पूछऽ चाहै छै, फीचर नहि जानऽ चाहै छै लोक, बेनिफिट की छियै। ओके, एकरा ई मोरिंडा सिट्रीफोलिया बॉटेनिकल नेम छै, कॉमन नेम नोनी कहबै छै। ई जे किताब है ताहिमे विस्तृत लेख छै एकरा विषयमे। एहिमे 212टा पोषक तत्व होइ छै, ताहि दुआरे ई 249टा बीमारीमे काज अबै छै। ई देखऽमे केहन लगै छै तऽ कनि लगसँ अगर अहाँ फोटो देखबै तऽ आइडिया लागत है। ई फल छियै, ई पाकलमे एहन होइ छै आ काँचमे एहन फल होइ छै। ठीक है, एकर फैक्ट्री छै चेन्नईमे, जतऽ कि 1 लाख बोतल पर डे के प्रोडक्शन छै आ 44 देशमे एक्सपोर्ट होइ छै। ई ऑर्गेनिक कल्टीवेशन 11टा स्टेटमे होइ छै आ जतऽसँ ई ई भेल टिश्यू कल्चर लैब, जतऽ 15 सेकेंडमे जे छै से एकर ग्रोथ होइ छै। ई सब जे देख रहलियै, एकरा गाय महींस खाइ नहि छै आओर ओहिमे जाकऽ गोबर कऽ देलक, घास खा कऽ निकलि गेल। तऽ एकरा एना होइ छै काज। ई बहुत सुन्दर चीज छियै। एकैटा फलमे 212टा पोषक तत्व भेनाइ, 249 बीमारीमे कोना कोना काज करै छै, सभटा एहि किताबमे लिखल अइ। मोनोग्राम ऑन नोनी एहि किताबके नाम छियै। आओर वर्ल्ड नोनी रिसर्च फाउंडेशन जे छै से एकरा विषयमे बहुत सारा किछु लिखने छै। अहाँ जहन नेट पर मे जेबै, गूगल करियौ NONI, एकरा हमसब फुल फॉर्म कहै छियै no operation no injection. Okay, तऽ धियापुता सब बुझि जाइ छै, अच्छा नो ऑपरेशन नो इंजेक्शन। ककरो अगर लिखल गेलैए जे ई ऑपरेशन होबऽके छै आ 20 दिन टाइम छै, इवन हार्टके बाईपास तक लिखने छथिन केओ, हुनका भोर दुपहरिया साँझ राति बस एतबा देनाइ शुरू करियौन, अपने आप हुनकर वएह डॉक्टर पूछै छथिन, हे यौ किनकर बाईपास करऽके अइ? ततेक कारगर ई चीज छियै। तऽ एकरा ई एकैटा फलके रस ई सभटा बीमारीमे काज अबैए। जे स्वस्थ छथि, स्वस्थ रहऽ चाहै छथि तिनका लेल, जे बीमार छथि जल्दी ठीक होबै छथि तिनका लेल। कहब जे स्वस्थ आदमीके केना बुझेतनि जे हमरा फायदा कऽ रहल है। सबसँ पहिले हुनका पेट बढ़िआँसँ साफ हेतनि, नींद बढ़िआँ हेतनि, एनर्जी लेवल हाई हो जाइ छै, थकान नहि हुअ दै छै। ई 4टा जहन स्वस्थ आदमीके भेलै तऽ बीमारके लेल कते फायदा हेतै। तऽ कोनोटा दवाइ जे चलि रहलै, देखियौ it's a cellular medicine, it makes cell membrane permeable. सेलके मुँह जखने खोलि देलकै तकर बाद अहाँ कोनो दवाइ खाइ छियै या कोनो भोजन करै छियै, ओकर अवशोषण बहुत बढ़िआँसँ होइ छै। तऽ ई भऽ गेल काज सेलके डिटर्जेंट छियै, एतबे बुझि लिअ। जखन सफाइ भऽ गेलै, अहाँ कतहु कतहु सुनैत हेबै जे हैवी डोज एंटीबायोटिक चल रहा है लेकिन ठीक नहीं हो रहा है। तऽ सेलके अन्दरमे जामे घुसतै नहि दवाइ तामे तक काज नहि हेतै। आ ई सेलके मुँह शंक भऽ जाइ छै या श्रिंक भऽ जाइ छै जखने अहाँ बहुत सारा फ्री रेडिकल लै छियै। अगर तरल भुजल खाइ छियै या बाहरके कोनो चीज खेलियै ताहिमे हर बेर फ्री रेडिकल बनै छै। एहिमे हैवी एंटीऑक्सीडेंट छै। राष्ट्रपति कलाम साहब एकरा विषयमे बड्ड सुन्दरसँ लिखने छथिन, अहाँ हुनकर कोट एतऽ पढ़ि लेब जे ई फ्री रेडिकलसँ बचाबऽके लेल शरीरमे बड्ड बढ़िआँ काज करै छै। आ नेट पर मे जेबै नोनी एंड कलाम एतबो लिखबै तऽ अहाँके पूरा हिनकर 45 मिनटके लेक्चर छनि। 2008मे हमर सबके चीफ गेस्ट छलाह, ताहिठाम ई बात केलखिन हँ। हम अपने सदस्य छलहुँ ओहिठाम। अहाँके कही जे एतेक दिनमे हमर जे उपलब्धि अइ जे हम 14टा गवर्नर आ एकटा राष्ट्रपति कलाम सङ्गे काज करैके हमरा मौका भेटल। एहि मौकासँ आओर बहुत सारा किछु केलहुँ हँ। तऽ तेँ ई बेनिफिट जे छै एकर कोनो आदमीके, स्वस्थ होइ या बीमार होइ, हर आदमीके लेल, बच्चा बूढ़ जवान किनको ई देल जा सकै छै। आ एकदम कोनो साइड इफेक्ट नहि, कोनो आफ्टर इफेक्ट नहि, कोइ खाइ पीबै मनाही नहि छै। ई तऽ भऽ गेल एकर मानि लिअ बेनिफिट। आब हम चाहब जे एकर जे बनावट होइ छै ताहिके बारेमे जानऽ चाहब, ताहिके बाद फेर आगू आओर विभिन्न बात सब जानऽ चाहब। लेकिन एकर बनावट की केना छै, मानि लिअ एहिमे की की चीज सब बनै छै, की एहिमे केमिकलके प्रयोग कयल जाइ छै या औषधि आयुर्वेदिकके प्रयोग कयल जाइ छै, हम से चाहब जानऽ जे ई मानि लिअ की की चीज सब बनै छै। देखियौ ई जे फल छै मोरिंडा सिट्रीफोलिया बॉटेनिकल नेम छै, कॉमन नेम नोनी कहबै छै। एहिमे एकैटा फल जे मोरस इंडिकस, दूटा लैटिन वर्ड छियै, मोरस मीन्स भेलै मलबरी, इंडिकस मीन्स भेलै फ्रॉम इंडिया। अंडमान निकोबारके जंगलमे पायल जाइ छलै, अमेरिकावला लऽ के गेलै, एकर जूस बनेलकै, पूरा वर्ल्डमे बाँटलक। एक बेर डॉक्टर पीटर अबै छलाह, ई पीटर साहबके जे फोटो देख रहल यऽ ने, इएह हमर संस्थापक छथि जे एकरा इंडियामे 21 वर्ष पहिले आनला। तऽ ओ पुछलखिन जे आप क्या करते हैं, आप क्या करते हैं, परिचय होइ छै ने, तऽ ओ कहलखिन जे हम भारत से एक फल लेते हैं, उसका जूस बनाते हैं, पूरे वर्ल्ड में बांटते हैं। कहलकै अरे तऽ गिव मी 90 बॉटल्स। हुनका ओ 90 बोतल जब मंगेलखिन तऽ एहिठाम जे कोनो अमीर गरीब बूढ़ पुरान स्वस्थ बीमार जे केओ छलै सबके देलखिन पीबऽ लए। कहलखिन जे हमको फीडबैक दो। जे केओ पीलकै से कहलकै अरे तोरी तऽ बड्ड सुन्दर अइ, सबके फायदा हुअ लागलै। तखन ई फैक्ट्री लगेला, 1 लाख बोतल पर डे के बनै छनि, 44 देशमे एक्सपोर्ट होइ छनि। तहन एकर ऑर्गेनिक कल्टिवेशन 11टा स्टेटमे करऽ लगला। तऽ मात्र एकैटा फल छै एहिमे, आओर किछु नहि मिलायल छै। सिर्फ एकटा गार्सिनिया कम्बोजिया कऽ के एकटा होइ छै जे फल, जेना तुलसीके गाछ होइए ने तहिना होइ छै, आ चीनीसँ 300 गुना मीठा होइ छै ओ। लेकिन कनिए काल मुँहमे राखबै तऽ ओकरा बहुत तीखा लागत अहाँके। तऽ ओ देल जाइ छै, ओ जे वजन कम करैके लेल आ पुरान बीमारीके दूर करै लेल ओहिमे ई काज अबै, सएह मिलल एहिमे, आओर किछुटा नहि मिलल छै। मात्र एकैटा फलके रस छियै ई। मात्र एकटा फलके, यानी जे छै से ओ कहावत छै जे छोट देखैमे छोट आ काज जे छै से बड्ड नमहर करैवला फल एकटा, लेकिन समस्त बीमारीके ई जे छै से उपचार करऽके क्षमता राखै छै। एहिके बारेमे आओर चाहब हम डॉक्टर साहब सबसँ जानऽ जे विभिन्न जगह जे मानि लिअ ई सब जाइ छथि, जे आदमी ई चीज पीबै छै, एकर उपयोग करै छै, तकर फीडबैक की केना मानि लिअ आबैए डॉक्टर साहब अहाँ सबके? अहाँके कहू जे एकरा विषयमे जतेक केओ पीला है सब बढ़िआँ बढ़िआँ काज केला है। देखियौ ई डिवाइन नोनीके ऊपरमे टेस्टिमोनियल छै, से एहन एहन है 16टा भाषामे एतेक मोट मोट किताब सब है। एहिमे जे केओ पीलखिन हँ तिनकर फोटो, नाम, पता, हुनका पीबऽसँ पहिने की छलनि हँ आओर पीलाके बादमे की की फायदा भेलनि से सबटा एकर रिकॉर्डेड अइ। अहाँ जहन चलि जेबै टेस्टिमोनियल ऑन नोनी, अहाँ गूगल करियौ, हर चीज भेटल, 16टा लैंग्वेजमे भेटत अहाँके। एखन तऽ 21 सालमे अहाँ सोचियौ जे 1 लाख बोतल पर डे के प्रोडक्शन छै आ 44टा देशमे एक्सपोर्ट भऽ रहलैए। तऽ ई जतऽ जतऽ गेल हेतै सबटा तऽ नालीमे तऽ नहि बहायल जाइ छै, आदमी मनुखेके पेटमे गेलैए। ओ जतऽ गेलै से सबके फायदा केलकै। कोल्डसँ लऽ कऽ कैंसर तक, कोरोना तक, कोनोटा बीमारीमे ई आरामसँ काज करै छै। हमसब चूँकि दबाइ नहि छियै, हम डॉक्टर नहि छियै, तेँ एकरा सभक नाम ओना नहि लेल जाइ छै। हम चूँकि आहार विशेषज्ञ छियै तऽ हम भोजनपर मे बेसी जोर दै छियै। हम जे हॉस्पिटल, हम जे नेचुरोपैथी सेन्टर ई जे हमर अइ ताहिमे हमरा सबके कहल जाइ छै जे पूरा प्राकृतिक चिकित्सामे बीमारीके कहल जाइ छै गन्दगी। आ दबाइ कहल जाइ छै सफाइ। ओके, आओर जेना मूलभूत सिद्धान्त जे छै एकर, प्राकृतिक चिकित्साके अगर ई वृहद एहि किताबमे अहाँ पढ़बै तऽ एहिमे 10टा नियम छै। ताहिमे पहिल नियम छै जे सारे रोग एक हैं, सबका कारण एक है, सबका निवारण भी एक है। एहिठाम एतबे बुझि लियौ जे अहाँ सभटा जे कोनो कारण छै से सेलसँ होइ छै, सेलसँ टिश्यूसँ ऑर्गनसँ सिस्टम होइसँ बॉडी। सेल जखने ठीक भऽ गेलै तऽ आरामसँ सब ठीक भऽ जेतै। अहाँ ई गप कहू जे एकटा गाछके पात सुखाए लगलै, अहाँ अगर पात पर जाके स्प्रे करबै तऽ पात हरियर हेतै? नहि हेतै। लेकिन अगर ओकरा जड़िमे किछु दऽ देलियै तऽ भऽ जेतै। अहिना पूरा गाछ हरियर भऽ जेतै। ई की करै छै, जड़िमे चलके काज करै छै तऽ सेलके ठीक कऽ देलकै तऽ टिश्यू ऑर्गन बॉडी अपने आप ठीक भऽ गेलै। लोक लऽ जाइ छै पाइल्स लए आ कहै छै हमर बीपीओ ठीक भऽ गेल। तऽ जे कोनो बीमारीमे कथूमे देबै अहाँके सबमे काज करै छै। तऽ तेँ हरेक व्यक्तिके काज भेलै। एखन एकटा लेटेस्टमे कहू जे अहाँके केरलामे एकटा बच्चा रहै जे 7 सालसँ बजै नहि छलै, जन्मेसँ नहि बजैत रहै आ सबठाम सब पैथी सब थाकि गेल रहै। तो जहन डॉक्टर पीटर साहब लग गेलनि तऽ कहलखिन जे दो इसको देना शुरू करो और एक महीना तक इसको सिर्फ फल पे रखो। ई और फल दुनू चीज जे भेलै तऽ ओ आदमी एखन बाजऽ लागलै। तऽ ओहिठामक मेडिकल डॉक्टर सब आबऽ लगलै, अरे रे क्या है इसमें, कैसे होता है कैसे होता है। कहलकै सर आपसे तो नहीं हुआ ना, हमने कर दिया, अब आप थोड़ा खोज करिए ना, मेरा बनाने का काम था, आपको आपके तक पहुँचा दिया, अब आप देखिए कैसे होता है। तऽ जतऽ कतहु किछु नहि भेलै ताहिठाम एकरा काज कऽ सकै छियै। आओर केहनो टा बीमारीमे केहनो टा स्थिति छै, इवेन एक्सटर्नली कटि गेलै, फटि गेलै, जरि गेलै, टूटि गेलै, ओहो ठाम अहाँ दऽ सकै छियै। हमरा अपन जे टेस्टिमोनियल अइ, हमरा पैर टूटि गेल छलै, 2 पीस भऽ गेल रहए और ओहिठाम हमरा डॉक्टर कहला जे पैर काटना पड़ेगा, नहीं तो ऑस्टियोमाइलाइटिस हो जाएगा, बाद में पूरा पैर कटेगा। हम कहलिए सर गलती से हम डाइटिशियन हैं, आप अलाइन करिए, बाद बाकी काम मेरा। ओहिमे जे हमरा ई काज केलक, एक्सटर्नली हम यूज करिए, जहन हमर ड्रेसिंग कऽ के चलि जाइ छलै तऽ टिंक्चर आयोडीनके जगह परमे कॉटनमे हम सोक कऽ के ओहिमे दऽ दै छलियै आ तखन हमर जे बढ़ल तऽ 3 महीनाके बाद हमर जे एक्सरे देखल गेल तऽ डॉक्टर कर्नल एच एस अग्रवाल छलाह, आब तऽ ब्रिगेडियर भऽ कऽ रिटायर केलाह, ओ इंडियाके सबसँ पैघ ऑर्थोपेडिक सर्जन छथिन। वो कहला जे संजय 33 साल के सर्विस में मैंने ऐसा रिकवरी नहीं देखा है, क्या खाते हो? कहलिए सर अभी खाएंगे तो आप हॉस्पिटल से भगा दीजिएगा, क्योंकि मैं जो खा रहा हूँ आपने कोई भी जो दवाई लिखा है अभी तक मैंने नहीं खाया। बोले एक भी पेन किलर नहीं? बोले no sir, it is complete safe pain killer. किनको जे क्रॉनिक पुराना दर्द छै ने हुनका सबके गरम पानिमे दऽ दियौ ने अपने आप काज करै छै। जतेक कोनो आइटिस है, अर्थराइटिस, ब्रोंकाइटिस, साइनोसाइटिस, TIS के मतलब भेलै सूजन, ओहिमे बहुत बढ़िआँ काज करै छै। कोनो टा डिजीज छै, केहनो तरहके स्थिति छै, ओहिमे एकरा आरामसँ कोनो दवाइ सङ्गे दऽ सकै छी। ई तऽ मानि लिअ भऽ गेल ओकर जे छै से अथी सब। आब हम चाहब जे एकर उपयोग आदमी केना करतै इहो बता दितहुँ। देखियौ सब आदमीके उपयोग अलग अलग छै। एना एहिमे एकटा बुक अइ जाहिमे कि 16टा भाषामे लिखल अइ जे किनका केनाके यूज कयल जेतै। लेकिन नॉर्मल आदमीके की छै जे 5 ml 3 दिन, 10 ml 3 दिन, 15 ml continue, okay, ओकरा एना कऽ देल जाइ छै। आ एहि किताबमे अहाँ पढ़ि सकब जे एना कऽ छै इंस्ट्रक्शन। लेकिन जिनका पुरान बीमारी छनि तिनका गरम पानि सङ्गे, जिनका नॉर्मल छनि तऽ नॉर्मल सङ्गे, आओर वजन कम करैके छै तऽ गरम पानि। ओना एक ढक्कन ई 15 ml छै, 12 सालसँ ऊपरके बच्चाके लेल ककरो 15 ml सँ शुरू कऽ सकै छियै। 10 गुना पानि, हाईली कॉन्सेंट्रेट छै। पीटर साहब कहने छलनि जे सभक घरमे पानि छै, अगर हम पानि मिलाकऽ बेचबै तऽ 12टा बोतल बनबऽ पड़तै। तऽ तेँ एके बेर अहाँके दऽ देलहुँ, कंसंट्रेशन छै, अहाँ घोलिके आरामसँ खाली पेटमे सवेरे, रातिमे भोजनसँ आधा घंटा पहिले पीब सकै छी। ई बाजारमे तऽ मानि लिअ उपलब्ध नहि छै, एकर दुकान सबमे तऽ उपलब्ध नहि छै, तऽ आदमी अगर चाहे जे हम एकर उपयोग करी तऽ ई केना ओकरा उपलब्ध हेतै? देखियौ माभेट प्राकृतिक चिकित्सा केन्द्रमे ई बल्कमे अवेलेबल रहै छै आ जतऽ कतहु चाही हिनका कोनो ठामसँ ई केओ देख रहला तऽ हुनका डायरेक्टली अपन एड्रेस देत, हम घरपर पहुँचबा देबनि, फ्री होम डिलीवरी करवा दै छियनि। तऽ ई अच्छा, मतलब ई फ्री होम डिलीवरी सिस्टम छै, यानी पूरा अगर पूरा भारतमे कतहु भी अगर छथि तऽ हुनका डायरेक्ट छै, डायरेक्ट पहुँचबा देबनि, सिर्फ एड्रेस हुनकर चाही बस, ओ कहता पिन कोड सब समेत लिख के देथिन, लैंडमार्क लिख के देथिन, पठवा देबनि। एकर कीमत की केना पड़ै छै? देखियौ एकटा MRP छै एकर, ई 400 ml छै तकर दाम छै 800 टका, 800 ml के दाम होइ छै 1600 टका। तऽ एखन जे एकटा लेथिन तिनका लेल अहिना दाम पड़ै छै, लेकिन एकटा ऑफर एखन चलि रहल अइ, ई 31 जनवरी तक छै जे 3टा खरीदलासँ एकटा फ्री भेटतै, या ई 6टा खरीदथिन तऽ 2टा हुनका फ्री भेटतनि। तऽ ई हिसाबे अगर रजिस्ट्रेशन कऽ लेथिन, एकटा जेना डिस्काउंट कार्ड बनै छै ने मॉल सबमे, तेना हमरा सङ्गे एकटा डिस्काउंट कार्ड बना लेता, हुनकर नाम, date of birth, address, email ID ई सब चाहिए, नॉमिनल दऽ देलखिन, फ्री ऑनलाइन रजिस्ट्रेशन छनि, हम करा देबनि। ओकर बादमे ओ अगर खरीदै छथिन तऽ मात्र 3900मे 4टा बोतल भेटतनि, यानी 975 टाका भेलै। ओकर बादमे एहि सङ्गे आमदनियो छै। आमदनीके विषयमे जहन आमदनीके बारेमे मानि लिअ किछु हम चाहब जे बताबी, आमदनी केना छै एहिके बारेमे। चूँकि एकटा कस्टमर अगर दोकानसँ कोनो सामान खरीदै छै तो पैसा दै छै आओर ओकर बदला ओकरा सामान भेटै छै, ओहिमे कोनो प्रकारके आमदनी नहि छै। लेकिन ई नॉनी आखिर ई केना आमदनी, अगर पाइ देलाके बाद ई हम प्राप्त करै छियै तकर बाद जे छै से एहिमे आमदनी की केना छै, से चाहब जे ओहो बता दितहुँ। देखियौ, एहिमे विटामिन एम सबसँ बेसी छै। विटामिन एम मनीके कहल जाइ छै। ओके, तऽ पाइ छै तेँ हम केना एलहुँ एहिमे, हमरा आबऽके पर्पस की छलै से तऽ पहिने शुरूमे कहलहुँ। ओना हमरा एक आदमी पुछला जे हे यौ, अहाँ एरियाके सबसँ पैघ आदमी के नौकरी करै छथि कि बिजनेस करै छथि? हम कहलियनि बिजनेस करै छथि। अच्छा, इंडियाके सबसँ पैघ आदमी? अच्छा, दुनिआके सबसँ पैघ आदमी? हम कहलियै बिजनेस करै छथि। तऽ अहाँके की करऽके चाही? हम कहलियै देखियौ यौ, करऽके चाही तऽ बिजनेस, लेकिन खानदानमे केओ बिजनेस नहि केला, ताहि दुआरे जे छै से हिम्मत नहि कऽ पाबै छै, हमरा आइडिया नहीं है। तो कहला सर अगर हम लोग फ्री में कोई बिजनेस शुरू करवाएं और हम लोग सिखाने को तैयार हों तो आप करेंगे? कहलिए एक तऽ ब्राह्मण, ऊपरसँ मैथिल ब्राह्मण, फ्री फोकटमे मिलतै किछो तऽ छोड़बै नहि। तऽ हम कहलियै बौआ कहऽ तू जे जे कहबह। जहिना कहैत गेलियै करैत गेलियै, जहन सैलरीके 3 गुना कमाए लगलियै तखन हम एयरफोर्स छोड़ने रहियै। 20 साल एयरफोर्स जॉब करैत करैत हमरा 15 साल जाइत जाइत हमर इनकम बढ़िआँ भऽ गेल छल। हम कार तार सब कीन लेलियै, बहुत सारा किछु करऽ लागल रहियै। तकर बाद हम छोड़ि देलियै जॉब। ओही पाइसँ हम एखन जे छै से हॉस्पिटल बनेलहुँ। आओर ई जे अइ से ठाकुर प्राकृतिक चिकित्सा, ई जे अहाँ देखब ई मैगजीन इंटरनेशनल मैगजीन छियै, 44टा देशमे जाइ छै। एहिमे फ्रंट पेज परमे एनाइके मतलब भेलै बड़ पैघ गप। एक एक मासमे हमसब 56,60,000के बिजनेस देलियै। एखनो बहुत सारा पैघ टारगेट छै। तऽ एहिमे होइ की छै जे अहाँ जखने जुड़लियै, अहाँके नीक लागल तऽ अहाँके आदतसँ की अइ जे चर्चा करबे करै छै, नीक लागै या खराब लागै, तऽ ई सबके फायदे करै छै। जखने नीक लागल तऽ अहाँ 2टा ठाम बजै छियै तऽ कम्पनी अहाँके डिस्काउंट कार्ड बना देने, आ जखने लोकके कहलियै हौ ई तऽ बड़ नीक छै, अपने आप ओ कहता जे हौ हमरो चाही। तऽ जेना अहाँ बाजार जाय लगै छी तऽ कहै छियै ने, अच्छा पाइ एखने देबै कि बादमे? अगर कहियै जे हौ हमरा लग गंजी नेने आयब, तऽ तहिना अहाँ कहै छियै हौ हम अहाँके उपलब्ध करबा देब। अहाँ जखने उपलब्ध करबै छियै तऽ कम्पनीके ऑर्डर अहाँ करै छियै तऽ अहाँके माध्यमसँ ऑर्डर भेलै, कम्पनी बुझै छै जे अहीँ सभटा सेल करेलियै, तेँ अहाँके कमीशन ओकर भेटैए। तऽ एखन 2टा पैकेट अगर अहाँ ककरो बेचबा देलियै तऽ 500 टाका अहाँके भेटत। एकर बाद अगर 50टा पैकेट भऽ गेलै तऽ 11,700 टाका। इएह जहन अगर ऑर्बिट होइ छै आओर एकटा किछु कैलकुलेशन छै ताहि हिसाबे 11,700 टाकासँ लऽ कऽ 4 करोड़ रुपैआ तकके अहाँ इनकम कऽ सकै छियै। मैक्सिमम 2.5 लाख रुपीज पर वीकके अहाँ कमा सकै छी। ततेक बेसी एकर फायदा छै। सिर्फ टेलिंग बिजनेस छियै, सेलिंग बिजनेस नहि छियै। अहाँके घर घर जाके बेचऽके नहि, एक लोकके किननाइ नीक लगै छै, बेचनाइ नहि नीक लगै छै। तऽ अहाँके दिल्ली बॉम्बे कलकत्तामे केओ छथि, ओ कहला हौ शिवम जी हमरा ई चाही, अहाँ हुनका फोन कऽ देलियै, कहलियै ठीक छै अपने एड्रेस दियौ, अहाँके घरपर आबि जायत। कम्पनीके अकाउंटमे पाइ देल गेलै, कम्पनी हुनका घरपर पठा दै छनि। लेकिन रजिस्ट्रेशन भेनाइ जरूरी छै आओर अहाँके थ्रू भेनाइ जरूरी छै, तखने अहाँके पाइ एतै। रजिस्ट्रेशन अगर मानि लिअ जे कराबऽ चाहै छथि केओ गोटा तऽ ओ रजिस्ट्रेशन केना करेथिन? हमरा नम्बर परमे कॉल करथि, अपन व्हाट्सएप पर पठाबथि जे एहि नम्बर परमे अहाँ नाम, date of birth, address, email I D, nominee name, ई 5टा चीज हमरा पठा देत, हुनका रजिस्ट्रेशन भऽ जेतनि। या हम लिंक पठा देबनि, ओहि लिंकके क्लिक कऽ कऽ ओ रजिस्ट्रेशन कऽ सकै छथिन। आ मोबाइल नम्बर बाजि दिअ। मोबाइल नम्बर अहाँ बता दैतियनि दर्शकके लेल तऽ बहुत बढ़िआँ रहितै। 9661906942, 9661906942। अदरवाइज wellnesssanjaythakur@gmail.com, सिम्पल सा है हमर wellnesssanjaythakur@gmail.com। एहि पर मे केओ पठा सकै छथि, हुनकर रजिस्ट्रेशन हिनका काज हेतनि। आब तऽ अपनो जे छै से रजिस्ट्रेशन कऽ सकै छियै आओर अहाँ स्टार्ट कऽ सकै छियै। अगर जेना युवा छी एखन अहाँ सब देखैत हेबै जे बहुत सारा बेरोजगारी छै, बहुत सारा पाइ नहि छै। 18 सालसँ ऊपर केओ आदमी रजिस्ट्रेशन कऽ कऽ एहिमे पाइ कमा सकै छथि। तकरा लेल हम जतेक कमेलहुँ ततेक तऽ हम सिखाइए देबनि, ओहिसँ बेसी जे बख्शनि तऽ आओरो लोक छै। सैटरडेके साँझमे हमरा सबके ट्रेनिंग होइए 8 बजे, अहुना 12टा लैंग्वेजमे हमसब ई करै छी। आ सबसँ पैघ कहि दी जागू मैथिलके माध्यमसँ कि मैथिलीमे हमर कार्यक्रम वेडनेसडेके होइए, ओहिमे केओ आबिकऽ सीख सकै छथि। सिखाबऽके लेल हम तैयार छियनि, केओ अगर सीखऽके लेल तैयार छथि तऽ। ओ मानि लिअ बुध दिनके जे होइ छै से कथीके माध्यमसँ होइ छै आओर आदमी कोना अहाँसँ सीखैके लेल जुड़ता? एक तऽ नम्बर दैए देने छियनि, जूम लिंक अइ हमर, तऽ जे केओ हाइ कऽ कऽ पठेता, एक तऽ हुनका पुस्तक दऽ देबनि केना बिताबी स्वस्थ जीवन, से सब देबनि। हमरा तरफसँ बहुत सारा किछु भेटतनि। आओर ओहि जूम लिंक पर मे आबि कऽ 6 बजे साँझमे बुध दिन मैथिलीमे, मंडेके हिन्दीमे, एना कऽ कऽ अलग अलग भाषामे छै। जाहि प्रान्तक जे केओ आदमी छथि से सब आबि कऽ कनेक्ट भऽ सकै छथि आ सबके हम हेल्प करबनि। हमर इंडिया भरिमे टीम अइ आओर आनो देशमे बहुत सारा किछु काज अइ। 15 सालसँ हमरा चूँकि एहि सङ्गे एहि ऑर्गेनाइजेशन सङ्गे जुड़ल छियै आओर बहुत किछु एकर उपलब्धि भेलैए। 2030 तक एकर एकटा मिशन छै कि 100 करोड़ आबादी तक बताना है कि स्वस्थ कैसे रहना है। तऽ हम अहाँके बतेलहुँ, अहाँ 10के बता दियौ, 10के बता दियौ, दुनिया स्वस्थ भऽ जेतै। तऽ मेन मकसद जे हम लऽ कऽ एलियै एहिठाम जे अपना ग्राम स्वस्थ ग्राम, एतुका लोक बाहर नहि जाथि, बाहरक डॉक्टर एतऽ आबिकऽ इलाज कऽ दै, केनाके इलाज कऽ दै, सभक लेल ई छै। अगर केओ किछु नहि कऽ सकलै तऽ ई चीज कऽ लेतै तैयो भऽ गेलै। अहूसँ जे सस्तामे आबऽ चाहै छै तऽ मात्र 300 टाका खर्चा होइ छनि। एहिठाम हमरा सब एकटा एनीमा पॉट दै छै, जकरा विषयमे कहियो आन दिन कहब या जेहन अहाँके समय रहत। तऽ ओ एनीमा पॉटसँ पेटक सफाइ भऽ जाइ छै। अहाँके कहि दी एकटा गुड न्यूज कि 3 सालके भीतर एहि इलाकाके 60% घरमे हम एनीमा पॉट लगवा देलियनि हँ। कोनो इमरजेंसी हेतै तऽ ओहि टाइममे ओ पहिने ओकरा यूज कऽ लेत। पेट सफा हर रोग दफा, ओहिसँ पेट साफ भऽ जाइ छै। इवन हार्ट अटैक तक एलै तऽ सबसँ पहिले कहै छियै जे ओकरा यूज कऽ ले, तकर बाद अहाँ जाउ। जखने केला तऽ भऽ गेलै काज। बहुत सुन्दर। एखन हमसभ जुड़ल छलहुँ यऽ स्वास्थ्य सलाहकार श्री संजय जी सङ्गमे आओर ओ हमरा सबके विभिन्न जानकारी देलथि यऽ जे एकटा मानवके, एकटा आदमीके, एकटा व्यक्तिके अति आवश्यक जानकारी छै। ई सभटा चीज बुझनाइ बहुत बेसी जरूरी छै। चूँकि अहाँ कोनो सामान अगर दोकानसँ जाइ छियै खरीदैके लेल, मानि लिअ 50 टाकाके अगर सामान जाइ छियै खरीदैके लेल तऽ 50 टाका दै छियै आओर ओकर बदला हम सामान प्राप्त कऽ लै छी, लेकिन ओहि सामानके बाद हमरा कोनो प्रकारके लाभ नहि रहैए। एखन जे बात केलहुँ यऽ ताहिमे 3 गो चीज छै। अहाँ पाइ दियौ, सामान लियौ आ सङ्ग सङ्ग ओकर बेनिफिट लैत रहियौ, सङ्ग सङ्ग ओकर बेनिफिट लैत रहियौ। ई एकटा बहुत नीक, चूँकि एखन जे बेरोजगारी देशमे कतेक अधिक छै से सभगोटा जानैत हेबै आ सभगोटा देखैत हेबै। तऽ ई जे छै से एकटा रोजगार सृजन करैके, रोजगार उत्पादन करैके ई बहुत नीक एकटा जे छै से क्रिया भेलैए। चूँकि एहिसँ पहिने एकटा नव चीज देखेने रहौँ मिथिलाञ्चलमे जे विभिन्न अपना बाहर सब बाहरके सामान अपना सब जे उपयोग करै छियै, जेना एल ई डी बल्ब सबके उपयोग करै छलै, तऽ एकटा लड़का जे नवयुवक छलथि ओ अपना मिथिलाञ्चलमे एल ई डी बल्ब बनबै छलथि हन आओर ओ रोजगार सृजन करै छलथि हँ। लेकिन आइ हमसब सलाहके स्वास्थ्यके बारेमे जे अपन शरीर जाहिके लेल हम अहाँ सबकिछु दुनिआँमे सबकिछु करै छी अपना शरीर आओर अपना पेटके लेल, आइ ओहि विषयपर मे एखन बात केलहुँ यऽ आओर ई सबसँ अधिक जरूरियात बात छलैए। चाहब जे ई एहिपर मे मानि लिअ ई सब जे छै एहिमे हमरा संग आगूमे ई एखन जे देखा रहल यऽ जे एहिमे चूँकि हिन्दीमे लिखल छै तऽ हम एकटा छोट छिन बता दी जे निम्नलिखित के लिए यह पूरक आहार नोनी, निम्नलिखित के लिए पूरक आहार में मधुमेह, रक्तचाप, गठिया रोग, दिल के रोग, कैंसर, कब्ज, कटी, डकार, गुर्दे की बीमारियां, मासिक धर्म, मोटापा, पक्षाघात, बाल झड़ना, सिर दर्द और दांत दर्द, यक्ष्मा, त्वचा संबंधी समस्याएं, सर्दी जुकाम और अल्सर। एतेक बीमारीके ई सीधा दवाइके रूपमे सामने अबै छै। एखन हमसब बात केलहुँ यऽ सभटा चीजके बारेमे आओर ई ई देख लियौ ई डिब्बा, इएह छियै नोनीके डब्बा। आओर एखन एकर मानि लिअ चूँकि विभिन्न जगहसँ अहाँ जे लेबै तऽ एकर बता दी जे एकर कोनो एखन तक जे छै से डुप्लीकेट वर्जन सामने नहि एलैए, ई सामने छै। आओर ई हँ, लेकिन एकटा चीज जे एहिसँ जुड़ल होथि हुनके सलाहसँ ली, हुनके जे छै से माध्यमसँ ली, तहन अहाँ तक चूँकि डुप्लीकेट सामान ओ जे कखन कतऽ कोन चीजके बनि जाइ छै ई केओ नहि कहि सकत, अहाँके केओ भी ई चीज नहि कहि सकत। ताहि दुआरे जे एहिसँ जुड़ल होथि हुनकासँ सलाह लऽ कऽ हुनका माध्यमसँ लऽ ली ताकि अहाँके नीकसँ नीक चीज अहाँ तक पहुँच जायत। चूँकि अहूँके अगर 2टा पाइ लागत तऽ हर आदमीके ई चीजके जानकारी रहबाक चाही जे अगर जे आदमी 2टा पाइ लगा रहल छै ओकरा नीक सामान पहुँचलै कि नहि पहुँचलै, ई ओकर अधिकार रहलैए बुझबाक आओर ओकर जे छै से ई अधिकार रहलै ओकरा अपना आपके अपनाबैयोके, चूँकि ओकर बदलामे ओ राशि देने छै, पाइ देने छै। ताहि दुआरे ई अपने सबके एखन बतेलहुँ यऽ। आओर हम चाहब जे ई नोनी चूँकि हमरा सबके जे छै से विभिन्न व्यक्ति सब एखन विभिन्न सलाहकार सब विभिन्न जे छै से व्यक्ति सब हमरा सबके बतेलथि यऽ एकर जमीनी स्तर पर मे की प्रभाव छै सेहो आगाँ आगाँ अहाँ सबके आगामी वीडियोमे देखाबैत रहब। एहिके सङ्ग अहाँ सब जुड़ल रहू जागू जागू मैथिलके सङ्ग आओर हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। एहिके सङ्ग आज्ञा लेब अहाँ सबसँ। ई अहाँके लेल गिफ्ट अइ हमरा। जय मिथिला, जय मैथिली। आओर हमरा लेल डॉक्टर सलाहकार साहबके तरफसँ, माननीय संजय जीके तरफसँ ई हमरा गिफ्ट भेटल हन आओर हम एकर उपयोग करै छी आओर उपयोग केलाके बाद एकर की फायदा छै से हम अपने अहाँके बतायब अपना चैनलके माध्यमसँ। चैनलके माध्यमसँ एकटा एनाही वीडियोमे जे छै से अपने सबके बतायब जे एकर हमरा की फायदा भेल हन, एकर हमरा अपना आपमे की फायदा भेल, अहाँ सबके हम जरूर बतायब। ई हमरा उपहार भेटल हन, एहिके लेल संजय जीके बहुत बहुत आभार। अपन कीमती समय देलथि यऽ आओर हमरा अहाँके बहुत रास जानकारी देलथि हन। एहिके लेल जे छै से अहाँ सब जागू मैथिलमे बनल रहू आओर डॉक्टर साहबके बहुत बहुत आभार, धन्यवाद। चूँकि हमर अहाँके मैथिल छथि तऽ हम अहाँ गर्वसँ कहब जय मिथिला, जय मैथिली।